नहि भेलै? ये दीदी भऽ गेलै, फूल छिटियौ ने, टीका लगैयौ ने। लगबै छै कनिया। ये दीदी कति मसुआल लेखा करै छी, फुर्ती से छिटू ना कनिका, लाभ हम छिटू फुटे नहि हो। भऽ गेलै आब। भऽ गेलै तऽ भीतरे चलू ने। पकड़ तऽ गेल। आगे माय के है? ये बौआ अहाँ के लवकी मम्मी हवा? हाँ गे बेटी, ठीके कहै छौ, बाप दोसर बियाह केलको यऽ। ले पकड़। जा, छोरी बिता गेल। छोड़ू ने ओकरा, बच्चा है, नहि बुझै छै, चलू ने। बौआ के कहने नहि छलियै से? नहि, नहि कहने रहियै। हम सोचलियै धिया पुता के कथी कहू। ये दीदी कह दिअ पढ़ी, इहो कोनो छुपावे वाला बात है? अच्छा ठीके छै, अहाँ ओकरा समझा देब। चलू। अब की होती अगाड़ी से देखैत रह। बैठ आउ ने। धौकिया। बैठू अहाँ, हम देखै छियै खानामे कथी बनल है नहि बनल है। अहूँके भूख लागल होत। ओना ई रूम हमर छलैए पहिले, लेकिन आब अहाँके भेल, अहाँ रहू एहि रूममे। बुझलक बात? लव तब कनि नीक जकाँ बुझा दियौ। अच्छा बुझि गेलियै? नहि बुझि गेलै। तऽ फेर अहाँ कतऽ रहबै? हमरा लागी अहाँ कैले चिंता करै छियै? भुटकीके रूम है, गेस्ट रूम है, कोनोमे रहि जेबै। अच्छा ठीके छै, नहि कोनो बात। तऽ हेतै, हम देखै छी खाना बनेलकै भुटकी कि नहि बनेलकै। नहि बनेने हेतै तऽ बनबऽ पड़तै। हेतै जब केना केकरा हम नहि नहि की कहियौ। अहाँ बहुत सुन्दर छी, लाखों में एक छी। अहाँके अगाड़ीमे हम जीरो छी। ऊपर वाला बड़ी फुर्सत छै, हमर भागमे अहाँके लिखने रहै। हमर तऽ दिमागे से उतरि गेलै। अच्छा अच्छा अच्छा, हाँ हे सॉरी, अहाँ अहाँ ब्यूटीफुल जी, लाखों में एक चीज आ हम अहाँके केहन लागै छी? चलू बढ़िया है। एगो बात कहू तऽ, हम बजलियै तऽ अहाँ नहि सुनलियै, आ सप्तरी वाली तबू जे कहलकै जे नीक जकाँ रहिए, तऽ अहाँ बात बुझलियै? हम्म? तऽ कैले हुँ हुँ करै छलियै? तब तक हे भगवान, एकरा हम समझाइत समझाइत बुझाइए अपने हम म्यूट भऽ जायब। वाइब्रेशने मोडमे रहऽ पड़तै ने। आंसू कहली या भूख लागल, भूख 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 लागल, भूख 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 भूख। ए कथी खायब, भात की रोटी? भाय भात। अच्छा, ठीक छै ठीक छै। हमर हमर घरवाली ई बनबै छै, भात लऽ कऽ अबै छै, बुझलियै? आ हमर बेटी बेटी पानि लऽ कऽ अबै छै। अहाँ आराम करू की। हे भगवान, एगो छलै उ सप्तरी वाली बजते बजते माथा खराब केने छल। हाँ, ई बिना बजे के हमर माथा हैंग केल। नहीं कुछो, हम तो सपना देख रहल छली, कहाँ कुछो बजली ना, हम तो अपने पागल रहब की। हम जाइ छी। बहन एना करते जे केना सुन। हम आबै छी, टॉयलेट चल। कथी भेल? जाओ। अरे बापू को पकनाइ के एते घिना लगै छै। आँय? नहीं जाओ। अच्छा ठीक छै, गैस से काम चला लेबै। बुझाइ गैस निकल एकरा पतो नहीं चलते। ठीके है, कोन बहाना करू बाबू, समय में हो गैस हेतै तब ने। आब तऽ बुझबो नहि करतै, आवाज ने कान सुनै छै ने बोलऽ पाबै है, की जाने गेलै। कथी भेलै? आँय बाबू, बुझाइए ना काम करे, महक लागि गेलै। ए ए, हमे जाइ छी, जाइ छी। अच्छा एको रत्ती लाज लगले पापा के? केना दोसर बियाह केलकै यऽ? आ तब हमर मम्मी ओकरा आगत भागत केलकै, जेना बड़ खुश है तेने। बुटकी, ये बुटकी, जा बुटकी, गे बुटकी, गे, काम नहीं सुनाई? हाँ। नहीं सुनाई। कथी भेलो या? कैलो ना मुँह ऐठे छा? गे दिमाग नहीं एको रत्ती। पापा बियाह कऽ के चलि एलै, तैयो नहीं तू कुछो कहली यऽ। उल्टे आरती उतारि कऽ घर में ले लेबो। गे हमर बात सुन ने पहिले, हम कथी कहै छियौ। तोहर पापा अपने मन से बियाह नहीं केने हो। तऽ केकरा मन से केलको? तोरा मन से? हाँ गे बेटी, हमरे मन से केलकै या। गई कथी बजै छी? दिमाग नहीं हो? दिमाग पगला गेल हौ? गई अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारी छै। गे बेटी, हम कुल्हाड़ी नहीं मारलियै या, बुझली ना? हम भविष्य के बारे में सोच के बियाह करबेलियै या। ये कथी भविष्य के बारे में सोचले? इहे ने कि सौती तर में रह लागी चख लगे छलौ। गे बेटी, से बात नहीं है। तो कौन बात है? देखी बेटी, बाप के बियाह करेलियो मजबूरी में। कथी के मजबूरी? देखी, तू एतेटा भऽ गेला, तकर बाद हमरा धिया पुता नहि भेलै, तऽ हम सोचलियै एगो बेटो भऽ जेतै तऽ बढ़िआँ भऽ जेतै, ताहिके लेल बियाह करा देलियै। तोरो भाय भऽ जेतौ तऽ नीक रहतौ ने। ए तऽ ताहि दुआरे करैलियै गै? हँ गे बेटी, के शौक से लेतै अपन घरमे सौतीन, बुझली? कारण इहे है। ए तऽ पप्पा के मतलब अपना मन से बियाह नहि केलकै ने? नहि गे बेटी, अपना मन से नहि केलको। हम ओकरा कते दिन राति मनेलियै तब तऽ ओ मानले बियाह के लागी। छोड़ बेटी, है ई बात सब छोड़। भूख लागल हो पप्पो के आ लवकियो मम्मी के, चल कुछो बनबै छियै। ए, की भेल? ई के तऽ कथी? अच्छा अस्थिर छै, कहू अस्थिर छै। कथी कथी कथी? हाँ हाँ, चारि गो, चारि गो टांग हाथ। ई मतलब कथी? ई कान, अतेटा कान के अतेटा कान छलै? ई दूटा कान, चारि गो टांग, आ ई दाढ़ी छौ कि नहि छौ दाढ़ी? नहि। सिंहो, बकरी, बकरी ना ना तेलंगाना कन पागल कहीं के मगज खराब कर कर कथी कथी भलो बकरी के, कथी भलो बकरी के? बड़ माया लगै छौ ए बकरी बच्चा के याद आबै छौ महतारि के कहता ने दऽ जे तू ढकिया में बान्हि के अबे, तोरा ले कैला एखन तऽ हे भगवान ये सब तऽ अच्छा नहि कानू हम अहाँ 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 वाला घर घर में जाकऽ आ ओ बकरी के बच्चा बकरी के बच्चा आनि देबो आनि देबो हेतै ने हाँ। अच्छा, बकरी के बच्चा लेके खुशी में पागल कहीं के एकरा ये बियाह कऽ के लिए एकरा बच्चा कतऽ से भऽ जेतै पागल छी ई नहि हेतै ए भूख लगलै हाँ हाँ तऽ आइ बन सत्तर वाली ये सत्तर वाली हाँ देख माथा खराब सामान भात आनि ने दियौ जे पागल कऽ देलियै माथा खराब कऽ देलियै। भूख लागल भऽ गेलै दालि टा छौंकै कहे एकरा खिया न दियौ यौ तऽ अहूँ खेबै ने चलू ने सब कोइ ऊपरे किचनमे खाय चलू चलू ऊपरे खाय ला मुन्ना नहीं बुझते बता कहीं के पागल जकाँ बात करते रही केना छै बुझतै हाँ नहीं बुझली हाय जे चल ने मुंह कथी तक जे सुनै जे चल ने चल चल नहि कहियौ ने ओना चल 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 अहूँ हटा लिअ ने ओ मगज मारी जो जा हम आबै छी। चल ये भुकिया सुनू ना हे, कथी सुनू कथी कहै छी कहू ने कहलिया लवकी मम्मी आयल ग तऽ माने या ने आइए ई बात अहाँ हमरा केला पूछै छियै उहे बुझऽ चाहलिया मानिया कि नहीं मानिया तही ला पुछलिया नहीं नहीं हम अहाँके कैला कहू अहाँके दोसर घर से बड़ मतलब रहैया आइए एकटा बात कहू तऽ हमरा मानू आ चाहे नहीं मानू अहाँके ओहिसँ कोन मतलब है आइए पूछल तऽ बड़ भारी के बात सोना अगराइ छी हमरा लग ई सब दिन के जेना के तेना रहि गेली अहाँ तो दुनिया कहीं के दुलारे से पदराई हाँ तऽ पोदरेबै नहि सभी पदराई नहीं बौकी घुसा रह तब बुझबी के हमरा के कथी करत के कथी करत अते दिन असगर छलै दुलारू छलियै आब तऽ बौकी अहाँके कलक मसाला पीसत बेसी जे है से नहि बाजू जाउ चुपे चापे कतऽ जाइ छली ततऽ दोसरके भविष्यवाणी करऽ लगै सौतिन सब दिन के तेहने रहि गेल ऐठल काठी भकुआल गेल छियै जाउ ने आराम नहि करबै आराम करबे करबै कथी ताहि लए बैठने से होतै आँय मुँह भकुआल बुझाइ जाउ ने सुति रहब ये सत्तरी वाली हँ हमरा बुझाइए अहाँ कतौ ने कतौ गलती केलियै गलती के लिए कथी अहाँ होते हुए भी हमरा दोसर के साथ शादी करा देलियै कतौ ने कतौ हमरा नहीं ठीक लागि रहल है हे भगवान फेरो अहाँ ओ बात बजिते छियै देखियौ आब बियाह शादी भऽ गेलै ने ओ बात सब छोड़ि दियौ सुनू ने एखनो कुछो नहि भेल छै हमर विचारसँ दाबी ओकरा पठा दियौ काल्हि भोरे बात बुझल करू एक तऽ बोक बक नहि रहै कुछ बुझै नहि छै काल्हिके दिनमे आओर अपना सबके बोझ भऽ जेतै हे भगवान बौक बकनाइ रहै तऽ कथी भऽ गेलै एकटा आवाजे टा नहि है ने देह हाथ मुँह कान तऽ कते सुन्दर है ने हम कथी कहै छियै ओ बात सब बिसरि जाउ ओ बात सब आब याद नहि करू बुझलियै जाहि खातिर बियाह शादी केली ने खुशी खुशी ओ भऽ जेतै ने तऽ भऽ गेलै कते अहाँ बेटा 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 सब दिन करैत रहबै आँय ओहि बेटाके चक्करमे दोसर सङ्गे हमरा विवाह करा देबै बेटी छलै तऽ की ओ नहि देखती काल्हि हमरा अहाँके कोन जरूरी छै करब? अहाँ नहि बुझै छी, बेटी है बुझलियै, लेकिन काल्हिके दिनमे बियाह शादी करि देबै तऽ ओ अपन घर चलि जेतै, करतै नहि करतै ओ केना बुझि सकै छथिन से कहू तऽ। हम कथी कहै छी, जे डिसीजन हम लेलियै ने ओ सहिए लेलियै। अहाँके बुझाइए जे हम डिसीजन सही लेलियै, लेकिन हमरा गलत बुझाइए, किएकि जे अहाँके स्थान छलै हम दोसरके दै लए नहि चाहै छी। नहि, एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरासँ प्रेम करै छी ने? हम अपनो आपसँ ज्यादा करै छी अहाँसँ प्रेम। हँ तऽ भऽ गेलै ने, अहाँ हमरासँ प्रेम करै छियै, हमरा लागै उएह सबसँ बड़का बात है। लेकिन वंश बढ़बैके लेल एकटा बेटा चाही, बुझलियै कि नहि? ठीक है, तऽ बेटा ओते तऽ नहि चाही, लेकिन ई सब बात अहाँ मन के कते दर्द मन पीड़ा राखि के हम बाजि रहल छी। से बात रहितै तऽ हम अहाँके बिहे नहि करैती। देखियौ, अहाँके तऽ मालूम है, डॉक्टर कहि देलकै जे भऽ गेल, जे अहाँके एगो बच्चा भेल भेल, आब नहि होय, तऽ कोनो उपायो तऽ नहि छलैए ने। तऽ बात के लेल नहि बुझै छियै? ठीके कहै छी। हँ तऽ देखियौ, एहिसँ बढ़िआँ हमरा उपाय नहि देखेलै कोनो, तऽ हम करा देलियै। जाउ, आराम करू, जाउ, उठू, ओते नहि सोचू, जाउ। कथी हम नहि छी, तू पागल भेलियै। देखू, अहाँ हमर कनिया, हम अहाँके बर, बुझलियै? अपन अपनो के अपनो के हम सिन्दूर देलू, तऽ अपनो के बियाह के लिए अहाँ हमे संगे सुतबै। हे भगवान, हे बात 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 सुनू ने, हमर बात बुझू ना। अहाँ सुतू, अहाँ सुतू एतऽ आ हम एतऽ। कहै छलियै हम मम्मी सप्तरी वाली, ये सप्तरी वाली। ए, नहीं सुन लिया? जा, सुतलियै ना। तोहर माय नहि सुता मानै छौ, तऽ हम कथी करियै? हमर माय? हँ, पागल, हल्ला कर रहल छी, चिचियाइ छै। ए छोटकी, एना कर ने, जो तू ओकरा साथे सुतिहे, हम जाइ छियै गेस्टे रूममे सुतब। गेस्ट रूम में गेले सुतबै? अहाँ नहि खिसियौ, अहाँ चलू, चलू तऽ। देखी कथी कहते लोग, गाँव के लोग। कथी भेल? कथी है ये? अहाँ से ओकरा डर लगे है, बुझलियै कि नहि? तऽ अहाँ कहाँ डरै छियै? ये हमरा में ओकरा में फर्क है ना। हम अहाँ कहै छलहुँ नहि करबै बियाह, नहि करबै। हम समझाबै छी। ये एना एना एना, हाँ, जैते जैते जैते। हे, हम जाइ छी, जाइ छी हम हॉले मे सुतबै। बैठू ने एतऽ, हाँ, बैठू ने, बैठू ने। दिन में दिन में कहाँ डरै छलियै ये? कथी कहे, राति में कोन ना कोन से मारि देलक। चुप, दिमाग हमर खराब भऽ रहल है। उ उ बियाह बियाह केना है ना तऽ नहीं मारतै, प्यार करतै, प्यार। हाँ, बुझलियै कथी कहलक? अहाँ ओकरा जरे जरे सुतू तब ओ रहत। तब हम ये अखनी नया नया है ना, अहाँ से डर लगे है, बुझलियै कि नहि? रितिया जेतै ना तब डर नहीं लाग लगतै। हम कथी कहै छियै, हम एहि लए सुति रहै छियै, अहाँ एतऽ सुतू। नहि, अहीं ओकरा जरे सुतू, हम एतऽ सुतबै। नौटंकी कम करू, सुता दियौ। हट। सुतै छी, सुतै छी, सुत ने, सुत सुत सुत। हम एहिना सुति रहब। एहन बियाह तऽ सब कोइ करे। आइए अखरे पर सुतबा, कुछ बिछा दू। मुंह बंद करके चुपचाप सुतू। खेत जाइ छियै कनिया। ए, खेत जाइ छियै? हँ। आइए दीदी, चेहरा पर तऽ 13 बजे अहाँके। कनिया की कहियो, भरि राति सुतल नहि छियै। ए, सुतल नहि छी भरि राति? आब अहाँके ना सुतब, आब अहाँके तऽ जागऽ के बेरा चलि आयल ने। कैला कि जकरा घरमे सौतीन रहतै ओ थोड़बे ने सुततै। हे हे, कथी सब अपने मने बाजऽ लगै छ? आँय? नहीं नहीं, जेहे बात है सेहे बात बजबे ने, उहे बात तो होत, आरो कोन बात होत? हे चुपा, कहाँ दुनू हे बाते रहे हे, अगर जानी भक्ता खेलाय लगै छै। तोरा मने कथी, हमर घरवला जे बियाह कर लेने है तऽ हम दुखी छियै? हम अपना से करबे ना जे हम अपन घरवला के बियाह, बुझलह कि ना? हम दुखी नहीं छी। हाँ चुपू, हमरा ला अहाँ केना बजबै? एहन कोन मौगी के सतिया डाह नहीं होतै? है तो तोरा सन सन मौगी के, बुझलह कि नहीं? हमरा नहीं होए है, बुझलह? हम अपन खुशी से बियाह करे न छी। ओहन मन में जे छै ने, एकर घर में सौती ने लै तऽ दिन राति झगड़ा झांटी होतै, हम सब देखबै, मजा लेबै, चुस्की लेबै। तू एहन मन में नहियो रखबै ने तऽ बढ़िया रहतै, बुझलह कि नहीं? केना हमरा पर ताल तोड़ी है? हमहूँ सब गाँव में रहबै, देखबे करबै। हे बुआ, अस्थिर से बैठू ना। बाबू कते हर पर आवे है। ए, नहीं सुनै छियै? हीरो बता, कोनो कर मौके नहीं। ए, लो। एना एना अस्थिर से मैजू न, एना के पटकै छी कैला? तू मैजू। पटकै हबो तभी से। हाँ, एहने के मैज। आ खेला नहीं करू, जल्दी मैज कर दू, पापा लगी चाय बनबऽ पड़तै। रातिमे नींद नहि पूरा भेल छै, साला कपार सुतल के आदत हम सुतल। भुटकी, भुटकी गई बेटे? आबै छी। ला। चाहिए देख लै छै। नाश्तो खेबह? नाश्तो खेबह, ई कोन भाषा सिखली गे? नहीं तऽ सेहे पुछलिया ग। अभी बना न, कनी देर के बाद एबै, तकर बाद खेबै। होते, बना दे। आ सुन ना। कथी? छोटकी मम्मी के तऽ हम क्या न गेलियै कतहि से, जाइ छी बना देबा। हमर बेटी के एक रत्ती मन खातिर नहीं छै कि जे करे सब सप्तरी वाली करे। कतऽ छै ई सब? रूम में कोई नहीं है। याद ए, आइलो छियै? कपार दुखाइ छलै ने, तऽ बौआ के कहलियै तऽ चाय देलकै। हेतै यौ? नहीं, अभी ठीक है, रात के नींद नहीं पुगले, नहीं देखलियै ना कते नौटंकी केलकै बौकी। हँ, से तऽ अहाँके नींद नहि पुगैए तऽ कपार दुखबा लगैए। ठीक है, नहि कोनो बात, साँझमे ने निमनसँ मालिश कऽ देब। सब वही के कारण छै। हे भगवान, कते कारण कारण केने छियै। तऽ ककरा कहू? कहियो काल जागऽ पड़े है। कथी जागऽ पर खुशी आई बोले, नींद काम जाइ छी, कनी बाहर काम। रुकू ने ता। भेलै लौंग ना, हमहूँ लगा देबै। अहाँके नहि पेनाल होइत रहैए, पेट कारण से नहि झुकल होइए, नहि बुझै छी? हँ, ओ तऽ- हँ, तू ने लगा दै छी। चलू, वही लगाउ। भऽ गेलै। भऽ गेलै। ऐसे आब जे कीनब ने, जैसे नमहर जूता कीनब जे अपनो से पिन्हल हो। वही कीन के आनब। माय चपाइयो, देखी ने चपै केना कऽ उंगलियो टेढ़ भऽ जेतै हमर। भेलियै, दबियौ ने गे माय गे। कोन आदमी छै यहाँ? नहि दबै छी तऽ कहै छै चपबो नहि करै छै, चपै छी तऽ गैमे आइ करै छियै। हां भऽ गेलै, छोड़। पिचा गेल रहत तैसे तऽ गेल। तऽ हम आबै छी। हां। आ ओ कनि अनहरी गाय पर ध्यान देबै। अनरी जाओ, अनरी नहीं है ये बौकी। कोनो कर्म के नहीं छै, ओ कोन भागि जेतै हमरा समझ में नहीं एतै। ए कथी कह लेतै? आ सुनू, अहाँ करबेलियै तऽ आब अहीं झेलू, अहीं जानू, हमरा नहीं कहू करबाबै। ए दिमागे खराब करैत रहियो। एहि सब कथी करे है किचन में? देखिए कथी करे छियै, कथी करे? ओना नहीं हुए है बाजै ल। हम ओकर ओकर घर वाली प्यार से। हाँ हाँ, तू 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 ओकर घर वाली कथी बाजू गुटकी गाय? कथी करै छै? जे करे के है से करै छी, तू बक बक लेल जोरे बतियाइत रह न। ओना बात होया दिमाग नहीं। हाँ, कते नीक होइ छै ना छलियै दिमाग। ए सफा कर के तब रखबै, ठीक है? जा ले जो करे के ताले हम अबै छी। नहीं करबो आप जगह। केना केना बिछौना के करि के रखने रहे है, एक रत्ती मिला ले ब्लैंकेट सब देखी केना के मिले। नहीं कहिया सीखते, खाली जुआने जुआने। चल दे जा, हम नहीं बनेबो खाना उना। पहिले कथी भेलै? कहिले ठुनकै छियै? तो करे नहीं हुआ, करे चली तो मार लगा। मारलको यो? के मारलको यो? के मारते बहू, के मार लगा? कहिले मारलको यो गाय? आ जाले ओकरा कुछो नहीं कहबी ताले तू नहीं मारि देतो। हमारे बात से नहीं सुने बहिर बता तो हम ई सरे से नहीं ना कैले तई लगी मार लगा। ए, कही ना कही ना, तोरा चाइल जे हो लोलियाबे वाला लोलिया ले ना, अभी ओकर भाषा में तो ओकरा दिख लागि गेल होतै। लोलिया लिया नहीं, वो हमरा कल के नहीं याद, हम कहलिए हम नहीं आइबो तई लगी मार कैले लगा। नहीं गेलिय? कुछो कहैत होतो तऽ कैले नहीं गेलिय? तो वो अपन काम करते नहीं। आब गए तू तऽ आइ कैले बने लगै छी? आइ एकटा बात सुन बेटी, तोरा कथी कहै छै देखी, ओहो तोहर जेना हम मम्मी छौ कि नहि, तहिना ओहो तोहर मम्मीए भेलो, तऽ ओकरा आब छोटकी मम्मी कही। हम नहीं माने छी कि ओकरा भौक बक लेल के मम्मी तम्मी। गे बौक बक लेल भले ही है, लेकिन तोहर पपे के घरवाली भेलो न, ओहो छोटकी मम्मी कही, बुझले? हम ने कथू कहबे, आ हमरा मरल के तने कथू कहबे हे? काल्हि हम ओकरा कुछो कहबे? आँय, तू छेबे केली एक नंबर के बिसन घुट्टी बदल को तऽ जैते तऽ नहि होती। हाँ, हम ही छिनम चिनी नहीं बनबे दे ओकरे खाना, हमरा नहीं मतलब। के माय के कथी कहू, एकरा केना के समझाओ? एकरो दिमाग नहि गोबरे है। क्या गेलिए, कहिया बुझते कोनो बात? आब ओकरा जे ओना करि के लऽ लियतै तऽ ओकरा पित लहरबे करतै ने। पागल एकदम। मौसा ने तऽ फांसी लागि के मरि गेल तऽ गाल पर हाथ धऽ के बैठल छी। ये ओना केला बजै छी? बैठू ना। गे गे, माथा उथा सही हौ कि न हौ? बैठी छी लोक घर में कि रास्ता पर? ये मजाक नहीं करू ना, हमरा बड़ टेंशन है, तनिका बैठू ना। मजाक रहले करैत, हमरा गांव के रजाक मरि गेल। कथी भेल जे एना रहै छी मुंह फुला के बैठल? हम्म? एगो बात कहू? कहू ना। अहाँ हमसे प्यार करै छियै? प्यार जे न करै छी तऽ दूगो बाल बच्चा अपने मने हो गेलै। तऽ करै छी ने, तऽ हमरा मनमे एगो बात चलैया। कोन बात? कहलियै कि देखबे करै छी, 4 दिन हम ठीक रहै छी आ 4 दिन हमरा मन खराब रहैया। हम जे कहीं मरिए जायब तऽ हमरा बेटा बेटीके के रेख तेख करतै? कैला रहै छी अहाँ गलत सोचित अपना दिमाग में? अपने मने मरि जायब, प्राण लटकल ही कहीं जे मरि जेतै आदमी। आ भगवान न हो एहन दिन जे कहियो होतै, तऽ हम छिटते छी ने। आइए हम जे कहीं मरि जायब तऽ अहाँ पुते हुअत रेख देख करब बाल बच्चाके? देखियौ, राजा मरि जाइ छै तैयो राज चलै छै कि न चलै छै? तऽ जब अहाँ जे छोड़ि के चलि जेबै हमरा सबके, तऽ कोनो न कोनो विधि तऽ हमरा धिया पुता के रेख देख करे पड़तै कि न? हम से नहि कहै छी अहाँके, हम कहै छी हम मरि जायब तऽ अहाँ एगो बियाह कऽ लेब। केला हम बियाह कऽ लेब? हमरा से न होतै रेख देख धिया पुता के छै। ये होत आब अहाँ बाहरे चलि जेबै कतहु चलि जेबै तऽ धिया पुता घरमे केना रहतै अकेले ताहिसँ कहै छी बियाह कऽ लेब ना ना बाप रे हम तोरा से कनिका प्रेम करै छियौ दोसर से हम केना बियाह करबै हम्म? हमरा तऽ चपा चापि के मरि जायब हम झूठ बजै छी अहाँ अहाँ हमरासँ प्रेम नहि करै छी अगर हमरासँ प्रेम करती ने हमरा मरलाके बाद अहाँ बियाह करबै अहाँके मन है जे हम मरि जाए तऽ मर्दबा बियाह कऽ ले हँ तऽ ठीक है अहाँके इच्छा हम जरूर पूरा करब जहिया अहाँ मरब हम बरखियो न करब ओहिसँ पहिले बियाह कऽ लेब भेलै ने बात खुश हो आब हँसू हँसू ने कनिका कऽ लेबै बियाह हम बियाह ला कथी तोरा खसुआ कहीं के तू सोच लेले केना बियाह करे के से हमरा आब कह के केहन छै तू सोचबाइयो देले है उल्टा पुल्टा हमरा आ चर्चा तऽ हमरा ठुनकेबो करै छै गई करही बात तोहर तऽ ई मन के बात हम जाना चाहलू तू तऽ इहे चाहै छी मौके कहिया मर जाए से हम दोसर बियाह कर ली देखै छी अपने झूठ फूस के उल्टा सोचबबै छै हमरा सोचै छी आ हम ही चाहै छी जे मौगी मरि जाओ अहाँ ई बात सोचलियै कैला हम सोचलियै ई अहाँ कहलियै हमरा ए तऽ हम आया छी गु खाय खाय पागल हो गेल छियै ये उल्टा सीधा रहै छी सोचे पर अहाँ एहि हमरा रहै टेंशन हो जाइ नाश्ता बनाओ भूख लागल हमरा। अहाँ के टेंशन होई हमरा नहीं टेंशन होई जाओ कनी नाश्ता बनाओ भूख लागल कामो पर जाय पड़तै जाओ ना बियाह करे लागी आब उहे तऽ खिया के निमन निमन चीज हम जब खिया के अहाँ के सेहे मन आवे ना तो देख लेबै अहाँ। कथी देख लेबै हम हम कथी देख लेबै तोरा हम देखबै छुरु कते आवाज कहिना छै तू चाव चाव अच्छा ए ए मां कै गिलास एहि लऽ के आ दुई गिलास रुक न कथी कथी कहै छै हम उ उ उ हाँ हमर बेटी ओकरा कैला ए ओ गंदा आदमी है लोलिया लेलको या लोलिया लेलको है लोलिया लेलको या या ना सुन हम कथी कहै छी उ उ हमर हमर उ बेटी बेटी हाँ बेटी तऽ उ हमर बेटी तऽ तोरो बेटी तोरो बेटी हाँ तोरो बेटी तऽ ओकरा मारल नहि जाइ है मारल नहि जाइ है ओकरा दुलारसँ प्यारसँ बुझाबऽ पड़े आब आब जे की कहै छै लोलिए तू ने तऽ समझै ह निमन से समझै हाँ बात समझा देलियै तऽ बुझि गेलियै कि नहि आ एकटा तेल बिखनी हमर बेटी जे है ई दुलारुए से दूर भऽ गेल है ई नहि बुझैत रहै बच्चा तोर कथी भेल बेटी ए, कथी भेल बोल ना ए, मारला ग मारल के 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 मारल को के मारला बहू के मारला ग बोकी मारल को चल उठ त कम नहीं मारला ग पटाई कला तला देखा नहीं चल मातारी पता कर चल मातारी को चल कहली मम्मियों के कहलिए तो उ नहीं कतू कहल के उनटा ले हमरे चट लगा चल त आ बड़ बेसी बुझै छै ने घरमे आ बौकी सब की कदम की करछै चल चल तू ओते हम देख अभी आ, कतऽ चल कतऽ वाह ए ए ए उठ उठ ना उठ ना तोरा मन में हौ कथी हैं कले मारियो ओकरा ए, त तोरा अपने भाषा छौ ने तोरे भाषा में तोरा समझाबा पड़तौ त एकरा तू कथी ले मारली हाँ हमर बेटी बड़ गंदा है आ तू बड़ चिकन छा तू बौक बकनाइर भऽ कऽ तू हमरा बेटी बा तू जेबा तू बुझै कथी छी गै पागल छियै हाँ हम पागल छियै कैला ओकरा मारै छियै जब छोरी के मार के तऽ अहाँ कुछ कैले ने कहलियै ओकरा तऽ छौड़ी के गलती छल तब ने मारलक या निमन के लगिया गै माता कथी कहै छै कहा ने तोरे गलती हो तो चुप मन स्थिर कर देखियौ हे ई जे बजै है कि नहि तऽ उ लोलियाबै है एकरा कहलकै ये नहि या तू कहलकै हम नहि अबै आ तब ओकरा बात पर बात जवाब करतै तऽ ओकरा पिटल हटतै कि नहि पड़ल के चल गई गई तू अपना को बुझित कर दिया मार के गाय दे कुछो छो तो तोहर माइक छै बुझला कि नहीं जेहने ई छो तेहने ऊ छो आई के बाद केला तो बुझरा लोलियली ना फेर बात छियै ले, जो जा ललियलकै या नहि हाँ। भूख बकनाइ रहै तऽ मजाक कऽ रखने। हम मजाके उड़बै है। ओकरा कहलियै हम ओ छोटकी मम्मी हो तो छोटकी मम्मी कही कहै छै बौक बता कऽ हम नहि कहै छियै छोटकी मम्मी। बौकी तऽ भंगठि गेल, आब एकरा ही ठीक करू, हम जेबै तऽ अपनो के चलि। हाँ हाँ, बजबो नहि करू, जा हम समझा बुझा दै छी। नीचे समझा दे। हे ओकरा ओकरा नहि था छलै कोनो बात बुझलियै। आब हम समझा देलियै ने तऽ आब नहि मारतौ नहि मारतौ। बीच कतऽ गेल से नहि जानै। ये सुनै छियै? देखै छी हम कहै छली घरिये बुझाइयो मोटर चला ले पाइप के ओने छोड़ देही जगह टंजली करके लागे सब हमरे पर छोड़ देत। काकी ए किया छियै काकी काकी कहै छी? आउ ने भीतरी, आउ ने जा अहाँ छियै यै? हाँ। आ कोना चाँद उगलै से हमरा घरे चलि एलियै अहाँ? काकी ओना कैला बजै छियै? हम चलि एली तऽ अहाँके कोनो दिक्कत? ई हमरा कथी के दिक्कत? दिक्कत तऽ अहाँके होइ छलै जे हमरा घरे नहि अबै छलियै। ओना आइ बड़ सिहरि कऽ बजै छी, की बात? ये काकी अहाँ ठीके बात कहने रही। देखियौ बौआ, आइ तक हम केकरो खराब बात नहि कहने छियै, आ ओना अहाँके भेल के कथी आ कथी हम ठीके बात कहली अहाँके? ये काकी अहाँ नहि रहियै कहने से बौकी आयत तऽ गुस्सा रहत जमे दुलारो तऽ सही में हमरा काल्हि आयल बड़ मारल, आ उहे बात हम अपना मम्मी पापा के कहलियै तऽ हमरा जमे डाँटि कऽ भगैलक। के मारलक? बौकी। ए बौकी तऽ मारि देलक अहाँके? हाँ ये काकी। देखलियै हम गाड़िए कोनो बात बुझैत रहै छी। देखियौ तऽ केना ई फूल सन बच्चा के मारलक एगो बौकी, बड़ी कस के मारलक। हाँ ये काकी हमरा पटकि देलक आ लत्ते लत्ते मार। चोट लागि गेल ने अहाँके? मम्मी कथू नहि कहलक? नहीं काकी ओकरा कथू नहि कहलकै, हम तले हमरे बात करके हम पूरा कसाई जकाँ मारी छल आ तैयो ने ओकरा कथू कहलकै। अच्छा चलू कोनो बात नहि, अहाँ बैसू। खाना खैलियै? नहि खैली। तऽ बैसू, हम लाबि दै छी खाय लागी की ना? नहि खायब काकी। खा लू ना। मायरे से पेट भरि गेलै बा, नहि खैबै। तऽ खेबो नहि करब तऽ हम कथी करि सकै छी एहिमे? ओ अहाँ घरके बात हब ने। ये काकी हम अहाँ से इहे बुझऽ चाहै छी कि आब हम कथी करू, केना करब? काल्हि आयल गऽ से एते मारलक आ एते दिन हम केना करब? ये कथी करब आ केना करब से बुझऽ चाहै छियै? एकटा उपाय है हमरा लग। उपाय? कोन उपाय है काकी? कहू ने हमरा, तब हम ओहि बौकी के देखेबै। एकटा बात कहू तऽ, अहाँ घरके काम तऽ करै छियै? हाँ काकी। खानो बनबै छियै? हाँ। हाँ तऽ बौआ सुनू, आइसँ यहाँ कोनो काम काज नहि करब। ठीके कहै छी काकी, उहे करबै। आ ओनाहितो भी हमरा भूखो नहि लागल। एके चोटी साँझमे जेबै, भरि दिना जाइ छी ओन्ने भर खेल आ साँझमे जेबै तऽ कोनो कामो नहि करऽ पड़तै। हाँ ओहने करू तब ठीक होतै ओकरा सबके। होतै काकी, जाइ छी। सुनू ने, कनिटा खा लू ने तऽ चलि जाउ। नहि काकी, जाइ छी ओन्ने भर कुछो कीन कऽ खा लेबै। ढौआ हँ बा है के ढौआ, जाइ छी कीन कऽ खा लेबै। ठीक है जा। केना तोरा हम समझबियौ अपनो भाषा में? मिरचाई ना ना। हाँ हाँ, तो पूरा दिन मार देला गई। हाँ बाबू कत्ता से ही। हाँ भर दिमाग नहीं छौ दिमाग। एकर मतलब कथी भेल बुझल ने? मिरचाई। हाँ तो हर तोरा कहियो हम जो जो। हाँ जब बड़ बढ़िया हो, मुँह में तेल के स्वाद हो। जा कथी भेल या? कथी है देखिए तो दाँत काटि लेलकै। दाँत काटि लेलक? तब कहिले दाँत काटि लेलियै? चुप अगे, चुप गए, चुप गए बीबीसी, चुप चुप चुप। गाय के कर छै। तखन कहियो ओकरा बात नहि बुझै। सुन, एकरा हम कहलियै मिरचाई दिअ, कहलियै मुँह से कहबै तऽ नहि बुझतै, इशारा कहलियै मिरचाई, चट दाँते काटि लेलकै। हँसी लगैया? आब एकरा देख के तऽ हमरा डर लगैया। कोनो दिन कहबै एना टाइट होइए दाबि दाबि नहि दी। एक्शन। हाँ हमर दिमाग घुसि गेलै, हम पागल छी। तू बड़ बढ़िया छ, बड़ बढ़िया। ये कैले है कोई चोरा दिमाग नहीं है। अरे चुप, ऐसे बढ़िया तऽ हमरा कोनो बच्चे वाली भेलिए वाली से करा देती है। ई तऽ बाप खा बड़ सुंदर है बुझलिए कि नहीं? जो की सुंदर हेतै टन में एकरो दिमाग। हमरा यही बुझाइए एकर संग संग अपना सब सब इशारे में चलऽ लगबै। ये इशारे के लोग तो इशारा में चलबे नहीं खाली है हैं। रहैत रहैत ना जिसका पड़ि जायत। खाउ चुपचाप, बड़ सुंदर खाना उना बुझाइ। वएह तऽ पूरे घर के आदमी एगो बौकी के बजा नहीं सकलिए, लेकिन एगो बौकी संगे पूरे घर के लोग बौक बजलो। पागल कहीं। एगो बात कहै छी। कथी? एहिके बाद हम खाइ पी रहा, हमरा अपने से दियौ, बुझलियै कि कैला? ने? चक्कर में नहीं पड़ू, दिमाग हम खराब नहीं करू। एक बार कहै बात बुझल करू। खाइ लए दै तऽ कथी भऽ गेलै? ओ तऽ घरे वाली भेल आ घर वाली भेलै तऽ ओना हेतै? कथी छै, कुत्ता बिलाइ जे मन छै से करे। आँय, कुछो ढंग के नहीं गए। 20 बेर बोले हम खाइ, अभी तक खा के उठि गेल रहै छलियै ने, तभी से हम हम सिखा देबै। बहुत बढ़िया। हाँ, तोर दा कहै तऽ बड बढ़िया छै, गुड आदमी, गुड आदमी। हाँ, ओकरा समझाना तऽ मारि देबै हम तऽ कहि दै छी। वो खेबै रहै तऽ मतलब आदमी नहि है। हम कहाँ के छै आदमी नहीं छै? हाँ, तऽ हम सिखा देबै। हम आदमी नहीं छियै? हाँ, छी। ओकर लाख मुझे जगह हम धिया पुता जकाँ खेलौना जकाँ करैत रहू। हम खाना आब नहि खेबै? नहि, भऽ गेल ने। होतै तऽ। शौक न गई हे। हाँ बे, हमर ना घुसक न। ओना हाथ धो दे, बेसी हाथ धो। एना सुन, अखनी हमरा खायके नहि मन करैया, तू खा ले तू। देखी हे, ओना नहि होई करला, खा ले तू, बुझले? हमरा भूख नहीं है, बुझले? तू खा ले। हाँ, देखी हे, ऊ ऊ ऊ तोहर घर वाला आ तू ओकर घर वाली, तो ओकर थारी में खाय पड़े है। एना सुन, ई वाला जे तू खेबही तो ओकरा से डर नहीं लगतौ। डर डर जे लगे है से नहीं लगतौ। प्यार बढ़तौ, प्यार, प्यार जे होइ ने, प्यार बढ़तौ। खा, बुझली? खा ले, खा ले। हाँ, तू खो, हम जाइ छियौ। हाँ हाँ, प्यार बढ़तौ। सत्तरी वाली, के सत्तरी वाली? हाँ। कोना छियै? बुढ़ी छियै? इएह छी। कहलियै कि नहि, हम आबै छी हमर बजार से। बड़ा सब छै, होते तऽ जाउ ने तऽ। हेतै। आ ये भरि पेट नहि खेलियै या? धो की भरि पेट खेबै? पहिले भुटकी के नहि देखै छी, कतऽ गेलियै? क्या नहि गेलियै ये? बुझाय खेले लए गेल होतै। ओकरा नहाय सोनाय के नहि छै? आँय, खेतै नहि? अहाँ खेलियै? नहि, नहि खेलियै। हम बन्दर मे खेबै, अखनी भूख नहि। खा लेबै समय पर। हेतै, हम चलै छी तऽ। होते तऽ जाउ, जल्दी आय। हेतै, हम चलै छी। एहिमे सुनू तऽ, पेन्हैत रहै छियै कुर्ता तऽ धिया पुता नहि जे एना जे बटम खुलले है, ई लगबे नहि पड़ै है? हे, आब बूढ़ सूढ़ भेली तऽ कते होतै? एकर लगा दू। भेलै तऽ कते नहि भेल? ठीक छै। कहलियै जूता नहि देखै छी। जूता क्या नहि गेलियै? लगा दे। ओकरा बुद्धि हेतै, औरी तोड़ी देतै तोड़ि के। दूर नहीं तोड़ते, लगा दे, लगा दे। देखी तऽ, कहै छली ने हम अहाँके, लगा लगा लगा। ये मौजन है। ये जहिने लगा दे, लगा लिए ना। हलिए ना हो भगवान। नहीं, हाँ, हम लगा देबै, हम लगा देबै। हाँ, लगा देबै। हाथ में हम कहि रहल छी, एगो तऽ हेबे बिना मोजा के जूता को। अते दूर जेबे करै से। लो बाबू, काल्हि से जूता अहाँ मने फेंक दियौ छत में, हम नहीं रहब। लग गेला। हाँ हाँ, कहिए जरा, बात कर ले। आशीर्वाद दियो। हे भगवान, खून कर देब हम अहाँके, खून। जाओ। जाइ छी हम। हम जाइ छी बजार, बजार चाय पिय, चाय पिय। हाँ, तू बना दे दे गई। कैला मगज खराब करै छी? चीनी के जगह में नून धऽ देती। हे हे, एने सुन। काम से काम से जाइ हमे जाइ छियौ 10 10 मिनट में चलि एबै तब तोरा पैसा सम्हारे राखू। हाँ तऽ जाउ जाउ कनी देर पाछा छोड़ब अहाँ। अखनी हम नहि खेबै। भूट के भूट के खेल खेला। हम बजबा जइयो बजबा होते होते तू ताले घरे। मौगी सब तो बुझाइ छै दुनिया के सोना समेत के अपने देह में छानि, अपने देह में छानि। मर्दावा के काम करे में कहाँ के पसीना कहाँ तक जाइ छै से मौगी के मालूम ना। अहाँ कमेबे ना करै छी, कमेबे ना करै छी। आगे कमाइत कमाइत तो देह तोड़ि देले छै आ कमेबे ना करै छी। जब जब घरे जाय ई काम बाकी हब उ काम बाकी हब बाबा बाबू काम कर कर एकदम सठ जाए। कोई देखे ना टोलो पड़ोस के छोरा सब सार सब तेहन है बैठल देख लेते हमरा बहू के जति कहे वहाँ तो बैठल हब भैया, वहाँ तो बैठल हब। सुते रहता आराम से खा पी लेती ना मौगी चैन से सुत रहते तब जब खाबे आ फिर रफू चक्कर मार देबी वहाँ से। एते कहीं काम करके लोभी में लोभी हमर बहू हो बाबू हो करिया मौगी सबके। कथी कहियो भैया गर्मी न देखै छु आइ काल्हि बैसाख चढ़बो न कलिया सुए धीप अबै छै। भरि गाम में बुझाइयो गर्मी तोरेटा लागि रहल छौ कि घरवाली के डर से भागल छै? घरवाली के वजह से कला भागो हम कोनो डरपोक मर्दावा छी। तो अपन सुनावा ना आइ काल्हि त डबल डबल यूनिट चले छौ तोहर, डबल डबल रोटी खाइत होइबा। ए बेकू की सब बनै छै तू डबल रोटी? रे कोनो हमरा घर में नहीं छै, पहिले से छलै बनवा वाली, उ त आबि गेल छै इधर उधर, अब समये तेहन छलै भाई ताहि दुआरे। हमरा सबके कहाँ पड़ै छै ओहन समय? अरे तेरी की कहियो भाई, समय पड़लै कहाँ, समय तऽ पड़ायल गेल छै। केना पड़ि गेलो तोरा एहन समय हो, हमरो जे परबा दिता एहन समय। रे सार बेटा के खून कऽ ने दही आ कऽ ले दोसर बियाह, हम तऽ बेटा कारण से ने बियाह के लिए दोसर। हाँ ठीके कहला तू। अब भैया एगो बात पूछियो। कथी कहना? बेटा न हो तोरा तै के लागी तू बौकी से बियाह कर ले है कि ना? हाँ। आ कहीं काल्हि भविष्य में बेटो जे बौके हो जतो तब? रे सार तो दिमाग हो कि ना हो तो माथा खराब हो गेल तो अशुभ अशुभ नहीं बोल बुझला कि ना? बहुत उम्मीद के साथ उस बियाह कयल गेल छै। तो होइला तो होबे करतो कथू न कथू, लेकिन गारंटी ना हो पहले बेटा होतो कि बेटी। अब ओहू में वॉल्यूम वाला होइया कि म्यूट सिस्टम रहैया से त आब तू ही जानबा, प्रोडक्शन के मालिक तो तू ही छो ना। देख फालतू के बकवास हमर लग नहीं कर बुझले। अरे त जाइ छी हम कनिया के चारि चारि गो लड्डू खाइ छा ना त हमर बात तोरा फालतू के बुझाइ लगलो बुझला। तोरे तू अपना बारे में देखै छा ने कामाइ छा ने खटाइ छा आ कनिया के डरे भगल फिरै छा, कनिया ओए खोजै छलै, कहलियै हम नहीं देखब। बढ़िया केला। लेकिन हम कहलियै जे एनी में अहाँ गेल छौ। कथी कहियो हम एते परेशान रहै छी अपना घरवाली से ना, ओहन ओहन मने चूल्ही में मसूर के लगा देती ओकरा। वाह लुआ मजाक के लिए न करा एहन मजाक हमरा ओकरे केहन लगलो ते तू हमरा एहन मजाक नहीं कर बुझला कि ना? सुना त मारि देबो। सुना सुना ओहि गांव में आरो एहन है हे हौ त बगैर वॉल्यूमे के लेकिन ब्यूटीफुल। अरे तोहर कनिया खराब हो से धतोरी के ओकर बात न करा, केकर बात तू करा तो महा खराब है। त एना कर ना हमर बौकी से बदला कर ले ना। तोरा लाज न लगी छौ? हमरा त चलबो करती भौजी होत आ तोरा त भाभो होत। चाइरे थप्पड़ मारबो ने साला कहीं के एकरा कहाने चले भाभी है तू आ तब तू एहन बात केना सोची छै रे? रे सुंदर छै खराब छै हमरा लेल छै रे, आइ के बाद एहन बात बुझबे न करिया। हाँ त हे कोनो एके गो भौजी के इज्जत करबो तू जे कहबा कि दुनू के कही भौजी आ सेम सेम इज्जत करी हमरा से न होतो। हमरा करऽ पड़तो। हम नहीं करबो। नहीं करबे? नहीं। चलियो हम कनिया के कही। ए भैया मजाक नहीं करी तो सोचे ले पैसा घरे दिसा। मजाक मजाक जका कर। हम कहै छी भौजी होतै त भौजी न कहबै त बहू कहि देबै हम ओकरा। कथी बजले? एगो बात कहै छौ भौजी होती त भौजीए कहबै ना। हां त जब भौजी हेतौ ने त इज्जत से सम्मान नजर से देखल के कोशिश कर। एकटा बात आरो बियाह केला त दिन से आइए त भेंटे घाट भेलो। त कथी तोरा हम सब दिन तोरा खाना उना खा के तोरा संगे साथ में आबि जाओ? कसैली बादाम कहाँ हो? ने कसैली बादाम आब के खाए है के खुआए, पार्टी होइ छै त तेना बोल सुपारी फेंकबे के दारू पिया। तेना करा ना साँझ में हमरा 1 किलो मांस किन दा दुनू प्राणी खा लेब। दू प्राणी के लेल नहीं एना कर 2 किलो मांस देबो पार्टी करबे, लेकिन तोरे घर नहीं हमरे घर बाहर जाबे। न बाहर हम खबो त बहुए जोरे खबो। कला कैला कैला हम बुझी छी एहि लेल कि खाइ बेर में पर्सन कम हो जाइत रहे हमरा घरवाली आनि के हमरा देख रहे तै लेल तोरो कहै छियौ से बात। घर ही लगै छी बना के खाइ छी। घर ही त तू एना करही ना अपना आनि के पका के खा लिहे। लेकिन पाई के बाद हम कनिया के कहि देबै बौआ के दऽ देबै। आ कहलियो कहाँ जाइ छा चौरी में कि घरे? नहीं बाजार। जा न त जा। से त जो यो खोज रहलो कनिया तोरे घरे जाके जाबो कनिका भौजियो से भेंट कर लेबै।